गेदाय गेदाय शादी बियाह के अंगना में बारिश भ गेलै से पूरा कीचड़ कीचड़ भ गेलै। कनिया अयतै तऽ फेर कहीं गिर तिर जाए, ताहि दुआरे सोचली कि बढ़िया से अंगना के नीप लै छी। की करिए, बारिश भ गेलै तऽ बारिश के रोके वाला है जे रुकि जेतै। बढ़िया से नीप पोति के अंगना के सुखा दै छियै आ तब ने अंगना में चौका बनेबै, दुल्हा दुल्हिन बैठतै अंगना में चौका पर। बढ़िया से नीप पोति के अच्छा से कऽ दै छियै। गेदैया गेदैया बाप रे, बढ़िया से सुखा दै छियै अंगना के कि पता नहीं चलतै कि बारिश भेलै है। ये बम्मा पुरवाल दीदी की ये कनिया, गोर लगै छी दीदी। आशीर्वाद आशीर्वाद, खुश रहो खुश रहो। कहली नया शादी कली है, कथी ला अंगने अंगने बौआइ छी? ये दीदी हम तो अहाँ के देवर की बियाह है, हमर घर ला कहै छलखिन हँ तऽ हम दरल दरल चलेली, घुना मुना नहीं खिएबै? ये कहले तऽ छलै सबेरे सकाल विदा कऽ देबै, से देखियौ अखन तक नहीं एलखिन हँ कनिया के लऽ के। मने अखन तक नहीं आले? हाँ, हमरा बुझाय रास्ते में छथिन। देखी अच्छा तऽ आबते होथिन, अयतै ना तऽ हम तोरा भेजा देबो गुना मुना। जा चल जा, ठीक। नया कनिया मनिया नया अंगने अंगने बौआइ है। हमहूँ कनि काम धंधा करै छी, लीप पोति के बढ़िया से धरै छी। चलि गेलै कनिया, भेजा देबै। की होतै, केकर जीवन कहाँ रहै है, कोनो था छै। ओ दुल्हिन धीरे धीरे चलियो अपन के गालिया, अरे के गालिया ए सासुर के गालिया, अरे के गालिया ए सासुर के गालिया, दुल्हिन सैया से बोलियो माधुर बलिया, दुल्हिन सैया से बोलियो माधुर बलिया। बुझियो आय पैदले पैदले कते दूर से एली हन। सुनो ना, देखो ना कते लोक और देखैया ना, हमरा बहुत लाज लगैया। की करबै अब, लाजे लागत त की करबै। ओ गोनर तोता जे बोलेरो वाला के आय, कोन बोलेरो वाला से कह देलकै साता से नहीं जाए। के दैया के दैया कहने रहिए जे घर तक पहुंचा दिया। रोड पर कते कचरा छै, केना हम जेबै? की करबै त, आ पैदल छियै त जाही पड़त ना। ओना तो बरसात के समय है का, ओहि गाड़ी वाला के घर तक पहुंचावे के बात भेल छलै, लेकिन खरहुबा जे है चौके पर छोड़ के भागि गेल। चौके पर छोड़ के सोच छलै दुनू प्राणी गाड़ी पर जायब कनि लंबा समय तक, दुनू पर हँसते बहिते जायब, रास्ते पर उतारि देलकै, सबटी मजे खत्म कऽ देलकै। आय कहलकै जे कपार में घसल है करोड़ा, त कहाँ से मिलतै ब्रेड पकौड़ा। देखो त कते कच्चा रोड है मैया गे। सपना त बहुते किछु के देखने रही, लेकिन नहीं भेलै पूरा। आइ गाड़ी रहितै तऽ अखनी तक बुझि जाउ जे अपना सब जे है कोनो कोनो मंदिर तंदिर में जाके घुमतियै, पूजा पाठ करतियै आ तब आके घर अबितियै। खैर छोड़ू, हम अहाँके साथे पैदलियो चलै छियै ना, हमरा बहुते नीक लगैया। लेकिन गाड़ी वाला कहलकै कि हाँ जे हमरा लेट हो रहा है, दूसरा साटा में जाना है। गाड़ी वाला जो भी खेलकै ना तऽ ठीक केलकै। बुझियौ कि अहाँ जरा हम चलै छी ना हाथ में हाथ जोड़ि कऽ, हमरा बहुते नीक लागि रहल यऽ। से तऽ हमरो नीक लगै है, आइ हमरा नीक लगै है। कहावत एकटा सुनने होबै कि हम सुनर कि हमर पिया सुनर, आ गाँव के लोक सब है बनरा बनेरी। आइ तऽ अपने दुनू आदमी सुनरा सुनरी छियै, बाकी छुछुनरा छुछुनरी, बुझलियै। चलू चलू आब घर आबि गेलै का। अच्छा चलू, हम मुँह झाँपि लै छी। की मुँह झाँप, लोक सब देख लेतै। गेदाय गेदाय गई कते बेर भऽ गेलै, अखन तक हमर देवर कनिया के लऽ के नहि एलै है। आ कहले छलखिन कि सबेरे चलि अयबै। आँय बुझौ तऽ बेर बीतल जाइ है, कखनी अयतै नहि अयतै कोनो समझ नहीं हमरा आबि रहल। भौजी ये भौजी आबि गेलियै? आबि गेली हम, आबि गेली। आइयो बौआ, आय पैदले एलियै हँ? की कहै छी भौजी, गाड़ी वाला की कहलकै चौके पर छोड़ कऽ आ भागि गेलै, कहलकै हमको दूसरा भाड़ा करना है। आ तहाँ से दुनू प्राणी पैदले एली हँ। अच्छा बुझलियै। खुश रहो खुश रहो खुश रहो। रुको रुको, चुमा बेच कर जाओ अंदर घुसो। पेटी रखलियै हन, पेटी रखलियै हन का। आब ओहि कात, एहि कात आब। दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर बाजब मधुर बोलिया, दुल्हन सासुर से बाजब मधुर बोलिया। गदैया गदैया कनिया के मुँह देखिए। जा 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 यो कते सुंदर कनिया है यो, बड नीक है। कहलहुँ ओते दूर से अयली है, थक गेल हो, जाओ आराम करूगा दुनू प्राणी। अच्छा ठीक है भौजी। गोसाई के गोर लाग देबै? हाँ गोसाई के गोर लाग लेब, जाओ। ठीक है, जाओ जाओ जाओ, चलो चलो। खाना पीना कने बढ़िया जकाँ बना दियौ, दालि भात तरकारी ऊपर से तरुआ तरुआ छानि देबै। ठीक छै। दालि भात पापड़ तिलौरी आ तरुआ फकरुआ खैते पेट में कछ रोग नहीं मौगी के हम कह देबै। आय हमरा रहते हुए तू दोसर बियाह कऽ के मौगी के लिए ले, लेकिन हम पीछा कहाँ से छोड़े वाली छो। गोरिया चांद के जोरिया नियन गोर बार हो, तोहर जोर नहीं खेके हूँ तू बेजोर बार हो, तोहर जोर नहीं खेके हूँ तू बेजोर बार हो। एकटा बात कहू की? बड़ नीक अहाँ लागि रहल छी, बड़ सुंदर लागि रहल छी। अहाँ कौन सा खराब छियै? जेहन हम ताकै छलहुँ कनिया तेहने भेट गेल। हमहूँ तकै छलियै जेहन न तेहन हमरा मिल गेली। एगो बात कहै छी अहाँके, देखियौ अहाँ तऽ अग्नि के साथ फेरा लेलियै, सातो बच्चन अहाँ लेलियै। हाँ। हमरा मांग में अहाँ सिंदूर भरलियै। अहाँ वादा करू कि हमर जिंदगी भर साथ निभायब, कहियो हमरा छोड़ब नहि। वादा करै छी जिंदगी भरि अहाँके साथ निभायब, कहियो नहि छोड़ब हम, कहियो नहि छोड़ब। आ कहियो अहाँ हमरा धोखा नहि देब, आ जब धोखा देबै अहाँ तभी हम मरि जायब। ना हम धोखा नहि देबै का, हम धोखा नहि दऽ सकै छी, ओहन आदमिए नहि छी हम। हाँ अहाँ धोखा नहि देब। कहै छी कि पंखा जे रहितै न, घामे पसीना नहा गेल छियै, अहूँ घामे पसीना नहा गेल छियै, पंखा रहितै तऽ कते नीक दुनू परारे आरामसँ सुति लगा लेबै। अपने आबि गेलहुँ हन तऽ बिजली लागि जेतै, पंखा लागि जेतै, आ सामने टीवी लागि जेतै। हाँ दुनू प्राणी बैस के आ रिमोट लेबै हाथमे आ कते नीकसँ देखबै। चलू अखन दुनू आदमी के आराम करे के समय है। सुतू सुतू सुतू। ला ना के टांग दबा दै छी। नहीं नहीं नहीं, सुतू ना सुतू ना, अभी आराम करो, भरि रात के जागना जगरना है ना। हाँ ठीक। आय अरे तोरी में ई तऽ हमर भौजी के सुस्कारी के आवाज बुझा रहल है। देखै छी की कहै। ओनाहितो हमर कनिया सुति रहलै, सुति रहलै हमर कनिया। बाप रे बाप, की बात है जे भौजी बोला रहलै हन। भौजी की बात? इधर भौजी, भौजी यहाँ किया पकड़ लेलहुँ? की समझै छियै? हैं शादी कर लेली तऽ की रंगबाज भऽ गेलियै? आँ एको रत्ती सोचलियै कि हम अहाँ से प्यार करै छी? स्थिर भऽ कऽ बाजू, बहु हमर जागि जेतै तऽ बात जुलुम भऽ जेतै। सुनू न, जा दुनू के तऽ साथे सुतल छलियै ग, लेकिन ई कतऽ गेलखिन ग? केबाड़ो लागल छै, ओ बता के नहि गेलखिन। कनि देखै छियै बाहर। अहाँ की चाहै छी कि हम बियाह कऽ देब तऽ अहाँके हम छोड़ि देब? हरगिज नहि छोड़ि सकै छी। जेनाहिते अहाँके पहिले प्यार करैत रही तहिना अखनो करब। भऽ गेलै तऽ की? हम एक रत्ती नहि जी सकली, एक रत्ती नहि जी सकली। हम अहाँ से बहुत प्यार करै। गे दाय गे दाय, जब ई मनसा के भौजाइए जे रहे के छलै तऽ हमरा साथ शादी किया केलक? ओ भी शादी तऽ शादी वादा केलकै ग कि साथ जियब साथ मरब, लेकिन ई तऽ भौजाइ रहे चिपकल है। अहाँके बिना हमहूँ नहि रहब। I love you too, I love you, I love you, I love you भौजी, I love you. रे पढ़ी बा पर फुट्टा कहीं के नहीं तन तोरा जे साथ शादी केला केली जब तोरा भौजा जे रहे के छला तो हमरा तू किया लौली अरे कोड़ी ना पर कुत्ता कहि के नहीं सुतल छले त जाग केना गेलै अब की करू नहीं करू ये सौतीन जब तोरा इहे छलो करे के त ई दियोर के हमरा कैला बियाह करौली बा हैं रख लेता रख ऐसन कोनो बात नहीं छै। अरे ऐसन कोनो बात नहीं है, हम हुनका से बात करे छलिए। ऐसा कोनो बात नहीं छै। कोनो जब दुल्हा दुल्हन घर में जन छै तू बोला के हमरा घर वाला 9 में टक्का कर छी 9 में टक्का तू हमरा मरल नहीं कर तू मरल नहीं करू हमरा तोरा जरा हम नहीं रहबो। हम अभी हम बाबू के फोन कर छी भैया के फोन करे छी हम नहीं रहबो तोरा। हां त डरै के है फोन तू कर सकै छ बाप के फोन कर भाई के फोन कर। हैं हम किया न करबै तोरा देखि न की करै छी। हमरा दोनों आदमी के बीच में की समझ पता हो भैया। हां गोर लगे छियै। कैला कोने छ दियागा कहै छै तू तू आ बाबू अभी जल्दी के जल्दी चलाबै जा। बात आखिर की छै? बात कुछो तू आबे ना जल्दी। हां त एहन वाला बात त अखुनते हम अबै छी तू आबे जल्दी। ठीक राख फोन तू। हां त हम ई कह रहल छियै कि हमरा दोनों आदमी के बीच में की रिश्ता है से पता है? की रिश्ता छौ? हम भौजाई से प्यार करै छियै। त जब भौजाई से तोरा प्यार करे के छलौ त हमरा जरे कल शादी केली। शादी त एहि दुआरे केलियै समाज के डर से जे लोक ई नहीं कहे जे कुमार ठिल्ला कुमारे बौआ रहले हैं आ बियाह शादी नहीं कर रहले इनका। तू शादी त शादी हमरा जरे वादा केली कि जिंदगी भर साथ निभाए मरब जियब साथ में, लेकिन तू सब चीज भूल गेली सब चीज भूल गेली तू। देखू अहाँ सब विवाह केलहुँ हन त साथ बढ़िया जकाँ अहाँके निभायब नीक से रखब कोनो तरह के दिक्कत नहीं देब। हाँ पहिने बेर बियाह केलियै दाइ गे। हां बाबू किया करै छै? की बोला दाइ? बाबू भैया यौ ओ मन दूर नहीं रहो। हां एकरा नहीं रखबै आब नहीं रखबै। अथी रहो अथी रहो किछु ना किछु दिमाग की बात है दाइ गे? की बात है जब हम बियाह के गेली थी हमरा घर में छोड़ के आ भौजाई जरा हमरा के मन बहे बाहर में। अरे तुरी तुरी के भौजाई सर रे। हां हमरा बहन के जिंदगी नाश कर ये सब करै छियै। हैं हमरो शादी कर लिया हमरो साथ घाट ए त अखन नै अहाँ के बेटी हमरा घर आयल। हां हैं लेकिन पहिले से हम भौजाई संगे जे है सेटिंग गेटिंग में छलियै। यो तो ये है ने कर्म करे के छल त किया हमरा बहन के जिंदगी तबाह के लिए? हम नै रहब भैया एकरा लगन हम नै रहब। देखियौ अहाँ के बहन से बियाह केलहुँ हन त हम राखबै ओकरो राखबै भौजाइयो संगे रहबै अहाँ के बहिनो के हम राखब। नमहान हम जाइ छी केस करै ले आ तो पता हा के चलो केस करै ले। बाप रे बाप तब 3 साल के भीतर में हम चलि जेबै का 3 साल के भीतर में बाबूजी बाबूजी गोर लगै छी के हम खर्चा केलिए हन से की है इएह सब देखै ले धूमधाम से केने छलै पंडाल तंडाल लगेने छलिए से की हम केने छलिए। कहू आई के बाद वादा करू कि अहाँ भौजाई के छोड़ के हमरा बहन के साथ रहबै। हां हां वादा करै छी। हां हमरा अपन भौजाई के जैसे रिश्ता तोड़ लेबै। हां तोड़ लू आ अपना कन्या संग हम रहबै। की अहाँ बाजि रहल छी? हमरा संगे रिश्ता तोड़ के ओकरा संगे रिश्ता जोड़बै? हां भौजी जे संबंध अपना अहाँ हमरा बीच में छलै आब हम खत्म कर रहल छी। हमर जिंदगी नहीं बर्बाद करू बुझली। जते दिन हम सब छलिए आब छलिए लेकिन आब नहीं। आब तो शादी विवाह कऽ देलियै हमरा जे है जिंदगी जिया दिया जिंदगी हमर जिया दिया। यही जिंदगी सही छै जे केली अहाँ कुमार काठ में कोई बात नहीं। अब अहाँ के शादी जे भेलै अहाँ पाहुन हमरा बहन के साथ अहाँ रहू बुझलियै। माफ कर दिया हमरा माफ कर दिया जे गलती भेलै से भेलै लेकिन आब नहीं गलती करब हम। अहाँ के हम कहली ना हमरा कहियो धोखा नहीं देब एना हम नहीं जी पाब। बाबूजी नहीं कोनो दिक्कत हो। हां त आइ दिन से नहीं धोखा देबाक चाही। ठीक है नहीं कोनो चीज दिक्कत होबाक चाही। ठीक है ठीक है बाबू तो चलू अहाँ अपना सब जाइ छी चाय और पी ले। ना ना अब देख मेहमान के तो समझा लियो अब फेन गलती करते ना तब ओकरा बुझ रखिन। ठीक छै देखलिए दर्शक बंधु अपने सब देखलिए कते बड़का गलती करै ला हम जा रहल छलिए। आइ यौ सरकार एहन काज भूलो के नहीं करब कि जकरा जे हाथ थामि कऽ लऽ एलियै घर में सिन्दूर दऽ कऽ लऽ एलियै मंगलसूत्र पहिना कऽ लऽ एलियै ओकरा संगे कहियो धोखेबाजी नहीं करब कहियो धोखेबाजी नहीं। जब हाथ थमलिए हन तऽ जिंदगी भर साथ निभावे कसम खइयो जिंदगी भर साथ निभावे के ई नहीं कि ओकरा छोड़ि कऽ आ कोनो दोसरा संगे चक्कर चला लिअ। एहन काज भूलो के नहीं करब अपने सब।